चाही बांस के बहंगिया बहंगीला चकाता जाय बहंगीला चकाता जाय पेनीला बालम जी पियरिया बहंगी घाटे पहुँचा बहंगी घाटे पहुँचा बाट ही पूछेला बाटोहिया बहंगी किना का के जाय बहंगी किना का के जाय आधार हवे रे बाटोहिया बहंगी छठी मैया के जाय बहंगी छठी मैया के जाय काचा ही बस के आबि गेली कुसियार लऽ कऽ। आयो कते देर लगा देलियै हो यौ दूगो कुसियार लबै में। कते ताजा ताजा कुसियार छठ छठ माई के ये। लेकिन कुसियार बड़ ताजा है यौ। हाँ तुरंते काटि के दै छै। तुरंते काटि के दै छै। हाँ आनने रहै छै अथी पर गाड़ी पर। बहुत खुशी वाली बात तुरंते काटि के देलकै वएह छठी मैया के चढ़तै। जा आइयो। हाँ। जेने अहाँ छी तेने अहाँ के बेटा य। अहाँ के पता है कि अहाँ के बेटा एक भोर जे निकलल से अखन तक आयल ह। अरे तुरी बा एक भोर निकलल से नहीं गेलै। हाँ कतऽ गेल एक भोरे? बाप रे बा एक भोरे निकलल के जाइ छी हम घाट बनावे लावलू चाचा सबके साथे से अखन तक नहीं आयल ह। एक भोरे निकल नहीं तऽ घाट तक कखन ने बनि गेल हेतै। से कहियो की करै छै से नहि कहियो माँ। आ उ धिया पुता छै उ की करैत होतै ओतऽ घाट बनबैत होतै कि पानि में नहाइत होतै? हाँ ये कुदके छै पानि में अमहर से अमहर वएह तऽ पोखरि के पानि में कुदकतै मन तन खराब भऽ जेतै। पाबनि तिहार के दिन छै मन तन खराब हेतै केना की करबै आब? अहाँ चुपचाप जाउ। हम जाइ छी ओकरा हम पकड़ि के घीच के आनब एतऽ। नहि जब बात मानब तऽ कान पकड़ के कनैठी दऽ कऽ तब लऽ के आयब। जाउ ठीक छै हम जा रहल छी। जल्दी जाउ अहाँ। चौरा पट्टी वाली की? पबनी तिहार के दिन में धिया पुता के किया ये, मारतै? की कहै छी बहिन बड बदमाश है छोड़बा हमर बड बदमाश है के ये बुझलियै? सब छै ना घाट कोनो बात हमर नहीं सुनैत रहै है कतबो कहै छी बेटा हे जे काम नहीं करी है उ काम तो और बैस के करे के बुझत रहते घर पे तो कोनो कोनो चीज हमरा ओरिया देते कि ना धिया पुता कोनो सामान नहीं हमरा दुकान चलावे के तो नहीं देते ना। बच्चा सब हेतै ना सबके साथ मस्ती करैत हेतै पानि में नहाइत आ हिनका सबके पता है हम आइ एहि दुआरे सब सामान बना लेलियै कियाकि काल्हि संस्करण के फेर हम हाँ, केना के सब सामान बनायब अकेले रहब आ काल्हि सब अपना अपना में लागल रहते। आ हम तऽ एहि दुआरे चलि एलियै बहिन ये हमरा तऽ धिया पुता नहीं है हम तऽ बाझिन छी तऽ केना। अच्छा कोई बात नहीं ये बहिन ये। हाँ। आब तो भऽ गेल हम चलै छी हमरा अपने लेट होइ है। अच्छा ठीक है जाओ हम सबके काम धंधा। हम सब चलै छी। हाँ आब अब अहाँके तऽ बनि सन गेल आब हम सब नहीं काम करब हमरो सबके 100 काज करे के यऽ। से तो सही बात है पाबनि तिहार के घर में सबके अंगना में काज है। हाँ बहुत काम छै अहाँके तऽ भऽ अच्छा गेल। ठीक छै जाओ हे अहाँ सब छै थोड़ा जल्दी जल्दी बनि गेल हमरा। हाँ। सहल छै ना बनाय तो काल्हि सहल रहब के बना सुना दी हमरा घर में के करना है। हाँ, हाँ। सही बहुत बात। बहुत धन्यवाद अहाँ सबके। लेकिन एगो बात आइए आइ तऽ खरना छै खरना ला हम दूध कहाँ लेने छी कथी के हम पान प्रसाद बनेबै? से किया? कथी लऽ कऽ खीर बनेबै हम चढ़बै ला खरना में? आइए खरना छै अहाँके दूध नहि मिलल हन तहन नहि खीर की केना कहै बनायब? छी कोई दूध वाला सब नहि देलक केकरो से मंगली तऽ कोई नहि देलक हमरा। केना आ हेतै, नहि। केकरो से दूध तकै लए जेबै? की कहै छथिन अपन घरवाला हमर भोरे लोटा लऽ कऽ केकरा दलान पर नहि गेलै लेकिन कोई भी महिसान कोई भी माल जाल वाला हमरा सबके दूध नहि देलकै। सबके घरमे अपने पाबनि छै आ पाकिट वाला दूध के आइ गाड़िए नहि एलै ताहि दुआरे दूध कहाँ भेलै बुझब। तें ने सबके घरमे एगो माल जाल पोसबाक चाही। एगो गाय पोसने रहिती तऽ आइ कते सुख रहितै। सहिए गोबरो बहिन गोइठा से सहिए बहिन कहलखिन हर घरमे माल जाल पोसबा तरीका से बजियौ ने। महिसान हमरा नहि कहल रहल। नहि महिसान तऽ माल जाल जकरा छलै ओकरा खुटा पर गेलै इएह कोई कहि नहि देबै नहि होतै कहल तऽ इएह कहि देबै आब कतऽ सुनतै। वएह हम सब चलू एक्शन। चलू ये बहिन। हाँ, ये बहिन की ये बहिन एकरा सबके आब रुकू ना कनि है एगो बात की भेल? कोन आइ बात? खरना छै बुझियौ ना हाँ, हमरा से तऽ दूध छै। नहि है कथी लऽ कऽ हम खीर बनेबै? से की? एगो बात कहले आइ खरना छै हाँ, आ से हमरा तऽ छै। दूध नहि भेलै हँ कतौ से। दूध नहि नहि भेलै भेलै? केना कऽ हम खीर बनेबै? कथी चढ़ेबै हम? तऽ भेजलियै नहि झूना लाल के? ये की कहै छी भरि गांव केकरा केकरा दलानी ने गेलै हन दूध ला लोटा लऽ कऽ लेकिन कोई माल जाल ला दूध नहि देलकै है आइ। अही से ने कहै छै कि घर में एकटा माल जाल जरूर पोसू कियाकि अगर माल जाल पोसबै तऽ अखन देखियौ दूध के जरूरी है आ दूध जे माल जाल जे पोसने रहतियै तऽ दूध अपना जे मिलित आ साथमे ओतबो नहि गोबर गोबर करसी से जे छै गोइठा ठोका जाइ छै आ गोइठा जे छै हर पाबनि त्योहारमे जे छै काम आबि जाइ छै। जेना अखन छठि घाट पर जेबै तऽ ओ गोइठा पर जे छै धूप जराबै छियै सेहो साथमे भऽ जाइ छै ने। बढ़िआँ सामान कियाकि पूजा पाठमे गोइठाके नहि काज होइ छै, ओ धूपके काम होइ छै आ लकड़ीके होइ छै, हवन वाला लकड़ी होइ छै, ताहि दुआरे ओ गोइठाके एते मतलब ये खरना छै। आब साँझ पड़लै, आब अहाँ खरना करबै आ दूधे नहि अहाँके भेल। गाँव घरमे अहाँ गेलियै नहि भेल अहाँके? की कहै छथिन बहिन, गाँव घरमे हमर घरवला भोरे लोटा लऽ कऽ केकरा दूरा दरवाजा नहि गेलै, कोइ नहि देलकै, सबके तऽ अपने पाबनि होइ छै। आ पाकिटवला दूधके गाड़िए नहि एलै। बजर खसो जाहि दिनका पाबनि रहत ओहि दिनका पाकिटवला दूधके गाड़ी नहि अबै छै। सुनथुन बहिन, आब जाकऽ अहाँके पड़ल नहि, आब समझ आयल नहि। अगर एगो माल जाल पोसने रहितहुँ तऽ आइ तऽ दूधके नहि दिक्कत रहितै। माल जाल एगो खुट्टा पर मे रहल, पाबनि तिहारमे कतहु भटकऽ नहि पड़ै छै। घरमे माल जाल रहत, ओकर गोबर गोइठासँ जलावनमे काम आयत। कते महगा सिलेंडर भऽ गेलै, आ माल जाल रहितै ओकर गोबरसँ गोइठा फेक अहाँ तऽ जरैतहुँ। सहिए बहिन, बड अखरैया एगो माल जाल जे रहितै तऽ खुट्टा पर कते अथी बढ़िआँ रहितै, दूध दहीके भंडार रहितै। इहो ये बहिन देखी ने, एहि बेर सामा खेलै लए जेबै ने हम अपना नैहरामे तऽ बाबूके कहबै किछु पैसा तू दहक, किछु पैसा हमर घरवलाके कहबै दहक, एगो गाय पोसबे करबै। हाँ गाय पोसब, आ भोरे भोरे जे गायके मुँह देखबै तऽ बाप रे दिन शुभ रहत। खैर चिंता नहि करू, खरना छै ने, अहाँके खरना हेतै। हमरा घर पर मे भेजब, 1 लीटर दूध लेलियनि, आधा लीटर अहाँके दऽ देब, आधे लीटरमे हम खीर बनेबै। जाउ। ये बहिन कते सुन्दर अहाँ छथिन। देखियौ सुन्दर नहि, इंसान जतऽ एक जगह रहै छै तऽ सबसँ मिल कऽ रहबाक चाही। हम पाबनि करबै आओर अहाँ नहि करबै, अहूँ पबनौतन हमहूँ पबनौतन, सब मिल कऽ नहि करबै। चलू बाबा, हाँ एना कऽ कऽ मिला के बोलियो सुंदर लगे, तब लगेगा रियल है। आई कटकुट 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 धकमक धकमक अच्छा नहीं लग रहा है वीडियो। नहीं गेलखिन लेकिन कोई नहीं दूध देलकै, किया सबके घर आंगन में पाबनि छै ना। ये तऽ अहाँ तऽ भोज के बेर में ना कुम्हर रोपै छियै, साँझ में खरना छै आ खरना के अहाँ जे छै खीर बनेबै, अखन तक अहाँके दूध नहि भेल। से कहथुन ना, आ फेर गाँव बबैले दूध नहि भेटलै। आइ की तऽ कहै छियै दूध वाला गाड़ियो तक नहि एलै, कहलियै पॉकेट वाला लऽ लेबै से ओहो गाड़ी नहि एलै आइ। कहियो तऽ पाबनि दिन का गाड़ियो वाला सब नहि आबै छै। तें कहै छी कि आदमी के जे छै एकटा माल जाल अपना खुट्टा पर पोसबाक चाही, कियाकि आइ जे अगर गाय पोसने रहती तऽ दूध ला तऽ एना नहि बौआइ पड़ै। आ अतबा नहि, उनका गाय के गोबर से जे छै चिपड़ी पाथती आ जलावन में काम आबि। फिर पर में ताहि दुआरे छोरा पटियाली हर खुट्टा पर में एगो गाय माल पोसबाक चाही। मान लिअ अहाँ अगर एगो गाय पोसने रहती तऽ कते फायदा होइत दूध दही के। महंगा छै, तें चलते कहै छै कि आदमी के कम से कम एकटा गाय अपना खुट्टा पर पोसबाक चाही। माल जाल से कते फायदा होइ छै, माल जाल जे अपना खुट्टा पर रहै दूध दही के भंडार रहै अपना घर में। आर अखन देखियौ जलावन के से सुविधा रहै गोबर करसी के। आय तें न कहै छी कि एगो मापुरवा। हां ये एहि बेर आब हम